कते के जिंदगी तबाह करबी तू, कते के कते जिंदगी के तबाह तोरे करबी जैसन तू? जैसन भोली भाली लड़की के फंसा के एनाहिते लोग करे है की बुझी, तोरे जैसन मूर्ख लड़की के। कम से कम लड़की से नहीं डरे छी तऽ कम से कम भगवान से डर, भगवान से डर। नारी के बात अभिश्राप भऽ जाइ छै, समझ। हर दिन हम ही करिए सब। कहाँ जाइ छियै? कनि आबै छी। कहाँ से? हम अपना सहेली लग से कॉपी लऽ कऽ। अहाँके अच्छा लगैया कि भरि दिन भरि रात घूमैत रहै छै, साँझ पड़ली आँय? देखियौ, अभी देखियौ कते धूप है, लू फूक लागि जाइत तब। जाहि घरमे भौजाइ रहतै, हाँ, ताहि घरमे ननैद के एते दिक्कत हेतै ओ से तऽ कहू तऽ। बुझलियै, तऽ अपनो तऽ समझियौ। हम समझै छियै, आओर कतहु भी निकलै छी भौजी तऽ एना नहि बाजल करू अहाँ, हमरा गुस्सा उठि माय जाइ। हमरा आके बोलैत रहे ने कि कहीं नहि जाय ओहिना दै। माय बोलैत रहै छै बकर बकर। की भेलै? जाय है फेरो कहाँ ने कहाँ। कतऽ जाइ छै? जाइ छी कनि ओकरा लग ने, बुधनी लग से कॉपी लऽ कऽ आबै छी। ठीके ने भौजाइ कहै छौ, समय बेरा खराब छै, तू बेरी बेरी निकलि जाइ छै। आ धूप है कते, लू कुक लागि की जेतै तब। माय, तू सब ई पहिलुका जमाना वाला बात अखन जानै छही, तबियतो खराब भऽ जेतौ आ किछु भऽ जेतौ, भगवान नहि एहन कर। किछु नहि हमरा हेतै, आर हमरा लए टेंशन नहि ले। भौजी के समझा दे, जखनी निकलै छी तखनी बीच में काय काय। भौजाइ छौ तऽ नहि टोकतौ? हम सदर खान अंगना में बैसल रहै छियै जे हम तोरा टोकबौ आ पुछबौ जे सरी हम खराब बात कहै छी अहाँके? अच्छे बात ना कहै जे छी। कहै छौ से भी कहै छौ। आँय? एते दिन से ससुरा बसै छी, एकरा बुद्धि नहि छै? हाँ? ठीक आ छै, तू ठीक छै, हम तू आबै बौआइ छी। छै तऽ हम आबै छी पहिले। ए छौरी, आबै छियौ। सवेरे सकाल अभियन तऽ पीठी चौड़ा कऽ देबौ से बुझ रखिए। ई नहि बुझे कि बा भाई एतऽ नहि छौ तऽ हम दोसर माता भी लागी। हिनका कते दिन कहै छै कि लड़को को खोज के करा दियौ शादी बियाह, तऽ इहो नहि करै छै। शादी बियाह तऽ करही पड़तै, किएकि जनै छियै ने, किछु दिन आओर रह जेतै आ गाँव घर घूमऽ लगतै तऽ कहीं दोसरे बाबा लग उठा देतै। ओहि गाँव चलते ने घरके अहाँके लोक। कहै छी। करै छै आदमी तैयो, नहि करै छै तैयो बाबा लग उठि जेतै तऽ बियाह दानमे दिक्कत होतै। आबै दियौ हिनका फोन तऽ हम कहबै, समझेबै हिनका। खेबै ने खाना? अबै छी पहिले। जल्दी आउ, निकालि कऽ रखै छी। अभी तक नहि एलै हन। देखै छी कनि काल आओर इन्तजार करै छी, नहि एतै तब चलि जेबै। फोनो लऽ कऽ नहि एलियै डरमे जे फोनो करितै। बेबी, की हाल? ठीक छै। बाप रे, की बात है, खूब मुस्क रहल छै आँय? तोरा देखै छियै तऽ ओहिना मुस्कैत रहै छियै हम। हँ, कैले नहि? हूँ? कैले नहि? हम मुस्कान छियौ की? हूँ, तऽ छेबे करी, तोरा देख कऽ हमरा ओठ पर हँसी आबै छै। अच्छा, और सब बढ़िया? कतौ एते लेट लागि जाइ छै तोरा? अरे कहीं नहीं, हम बाबूके तबियत खराब है, बुझली है? हर हमेशा मतलब मन बुझी खराबे रहे तऽ दवाइ रे, ई रे, ऊ रे, फलाना ढिगाना सब कुछ हमरे लाबे पड़े है, बुझली? माय तऽ घर का काम काज करे, तें तो नहि कहै छौ तू चल कहियो दुल्हन बन के हमरा घरे, ताकि हमरा दिक्कत नहि होय। बहुत जल्दी तोरा घरके दुल्हन हम बने वाला छी। तू तऽ तोपने नहि लऽ जाइ छी हमरा, झूठा कहीं के। हम कहीं नहीं लऽ जेबो तोरा, आँय? कहिया से कहै छियौ जे कहिया शादी करबी, कहिया शादी करबी, कह रुकना रुकना। अरे रुकना। समय एते तऽ कऽ लेबो शादी। शादी के कथी? तऽ हमरा ने अभी जे मिल जुल के मिलै छियै, छुप छुप के मिलै छियै, तकर मजा कुछ और रहै, आ बियाह कऽ लेबै तकर मजा कुछ और रहै। अच्छा। हाँ, अभी मिले में कते मस्ती आवे, कते मौज आवे। हाँ, तऽ की? जब चलि जेबो ने हम ससुराल तब पता चलतै। पागल छी, ससुराल तो कथी लए जेबियै? अच्छा। और सब सब ठीक है। साथ जिएंगे साथ मरेंगे, साथ जिएंगे साथ मरेंगे, मिलके ना कभी हम होंगे जुदा, कह दो ये जमाने से ओ सनम, कह दो ये जमाने से ओ सनम। जमाना के कहै के की जरूरी छै? कहबै बस तब ने हम आओर जनतै तू जानै छी बात नहीं बोलै। कि साथ जीबै साथ मरबै। मरि कऽ देखेबै, कहै के जरूरी नहि छै की। सुन ना। हाँ। आइ बड़ा मन करे। अच्छा, हमरा ई सब बात नहि कहल। जब ये तोरा मतलब ई सब बात कहै छै तऽ कथी लए तू एना करे लगै छै? हमरा लाज भऽ जाइए। ए लजेबही तब तऽ भऽ गेलै। प्यार करै छै तऽ प्यार में लजा है? प्यार के साथ साथ सब कुछ होइके चाही। तऽ तोरा बोलनाइ जरूरी रहै छै। अच्छा, सॉरी, नहि बजबो की। हाँ, हमरा तऽ मुँह खोलि कऽ नहि कहल करियै। अच्छा ठीक हो, नहीं कहबो मुँह खोल के, सॉरी। ठीक हो, तऽ चुप्पे से चलि सकै छी ने? हाँ। शाममे। अच्छा ठीक है, शाम में तब। और सब? सुन ना, सही कहै छी यार, कहिया तू हमरा से शादी करबे? हमरा आब तोहर दूरी नहि रहल जाइ छै। अरे शादी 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 करबै जब समय एतै तऽ कऽ लेबै, तू कैला घबराइ छै? हमरा तोरा टेंशन से शादी नहि करबै तऽ केकरा से शादी करबै, तू पहिले बता। आँय, नहि तोरा विश्वास होय तऽ कसम खइयौ। आँय, तोहर कसम कहै छियौ, तोरे संग शादी करबो। खुश की? ठीक छै, आब तोरा परेशान नहि करबै के। वही ना, तू तऽ बुझबे नहि करै छी यार, तू हमर सब कुछ छी। सुन ना, हाँ, हमरा बुझाइ छै बकरी चरबा सब अबै छै। देख ले, तू जाके कहि देतौ तोरो माय के, हमरो घर पर जाके कहि देतै, बदनाम भऽ जेबै। से नीक है कि तू चलि जाओ। ठीक छै, आ सुन, फेर अहीं जेना तऽ शाममे मिलबही ना? फेर शाममे कहे नहि पड़ो जे कहि देलियौ हम। जब भी कहियो शाममे मिले के चाही। ठीक छै, बाय। ठीक हो, बाय। जाइ छियै कनि लाली दीदीके अंगना, बहुत दिन गेला भऽ गेलै। कते दिन सुनत ना। की हुआ, की हाल? कतऽ जाइ छथिन? ठीक छै? ठीक छी, हमहूँ जाइ छी के खाना। कतऽ जाइ छथिन? बाड़ी में से जाइ छी बैगन तोड़े, कहू ने। बैगन तोरा सब्जी हाँ, बनेती? हाँ। हँ, हम तऽ हिनके अंगना जाइ छै। हमरा अंगना? हँ। कहू ने। हिनका अंगना जाइ छलियनि एहि दुआरे जे बहुत दिन तऽ गेलो भऽ गेल छलै। हाँ। कते दिन ई समादो दै हम छलै। गरीब आदमी छी, हमरा ओतऽ के होतै? केहन बात कहै छथिन, गरीब आ अमीर दुनिया में सब बराबरे छै। होइ छै लोक अपना से बराबरी बराबर। बला आँय? बैसलक उठलक की, हमसब गरीब छियै तऽ। अच्छा, एहन बात नहि बाजल करो। कोनो काज छलै की? हँ, काजे छलै, ताहि दुआरे ने की? कहलियै ने जे शनिचरी तऽ जवान भऽ गेल छै। हँ, से तऽ भऽ गेल। तऽ एगो लड़का छै, बुझलखिन, तऽ कऽ अहाँ लैतै। हँ, तऽ कऽ लैतै तऽ बहुते नीक। कई आदमी बतलकै या, लेकिन अब पसन्द पड़तै, पाइयो कौड़ी लेनी देनी सब किछु मिला के ने करऽ पड़ै छै की। देखू ने, पसन्द के अगर नीक लड़का रहतै आ लड़की रहतै तऽ पसन्द हेबे करतै। से पहिले कहतै हिनको ना शनिचरी। तऽ हमर लड़की जेहन छै तऽ अहाँ देखले छी, अब लड़का केहन छै से अहीं कहब। हँ, तऽ लड़की के तऽ हम लड़का देखने की छी। करै छै? देखथुन, लड़का मतलब बहुत सुन्दर छै, सब कुछ नीक छै, लेकिन ओकर जे छै से उमर कनि ज्यादा भऽ गेल छै, 35 साल के उमर छै। 35 साल? हँ। हमरा तऽ बेटी के अभी 19 साल उम्र आ 20 साल चालू होते, देखियौ। ये तऽ की भऽ गेलै से कहै छथिन, जमाना मे देखै छलखिन 40-40 साल बुढ़वा के बियाह होइ छलै, से पहिले कहू तऽ आँय? पहिने के जमाना में 40 साल के, 40 साल के मनसा के कह दै छलियै 12 साल के छौड़ी से तऽ सएह इएह कहू। हाँ? आँय? तऽ पहिने के समय किछु और छलैया, लोग समय काट लै छलैया। जब लड़की सियान होइ छलैया तऽ ओकर घर वाला मरि जाइ छलै, विधवा भऽ जाइ छलै, मसमात भऽ जाइ छलै। आँय, अखन अखन के जनरेशन देखथुन तऽ तऽ से तऽ बुझलियै, लेकिन ई जे कहै छथिन तऽ शनिचरियो के तऽ 19 साल भइए गेल तऽ 19 साल भऽ गेल, ज्यादा 35 उमर साल, भेलै, से 35 साल, पहिले कहू। 36 साल के छौड़ा से बियाह करा दे। 35 छै, 36 नहि छै। लड़को बताउ तऽ एहन बताउ जे बियाह कर, एहन नहीं बताउ कि दिन काटा वाला बियाह करा अरे वाला। केहन बता देलियै से पहिले कुछ नीके बता देलियै ने, आ देन नेन कुछ नहि करतन, बुझलखिन, जेतबे देथिन ओतबे मे उ खुश रे भऽ देन लेन नहीं करते, एहन नहीं छै कि हमर सयानी कमाई, हमर बेटा नहीं कमाई। एकटा बेटी छै तऽ जे हमरा से बन पड़तै, गाँव में लोग देखबे करतै जे हम बेटी के बियाह करबै। लेकिन कहै छी, पहिने तऽ लोग घर नहीं देखै छै, बर देखै छै। बर देखलक तकरा बाद घर देखलक। कहै छै हिप्पी वाला बर आ कोठा वाला घर हिप्पीए भऽ गेलै सास ससुर के। 35 साल कोन उमर भऽ गेलै? 35 साल में लोग के हिप्पी बाबरी नहि अपना होइ छै। बेटी के कऽ ली 35 साल के उम्र वाला से, अपना बेटी के बुझली? किया कऽ लेब से कहत? हमरा बेटी के ने बाप आ भाई कमाए वाला छी आ लोक के लोक हमरा बेटी के घर वाला आते से देख पड़ोसिन लोक झक के लोक मारतै। देखा दै छै तऽ अपना बेटिये से कऽ लै छै, आ ई हमरा देखा देती तऽ की कहबो जे अपना बेटी से कऽ लै? आइ उल्टे जवाब हैं, एहन उल्टा बात नहि बजै छै, बुझलखिन? दूर हैं? इहो ककरो कपार में पथाइले होतै, मनसा नहीं कहै से की आ करथिन? देखू, से अगवैती बात करू कहियै। तऽ नीक करू आँय? आ नहि करू तऽ नहि करू। एहन नीक आ बुझली? खराब के की भेलै? नीके कहै छियनि, खराब नहि कहै छै, हिनका खराब ना, लागि गेलै। अहाँ के कह सकी जे लड़का बता, मतलब कि अहाँ कहब ओकर बाबा बियाह पोती नहि के उम्र के हेतै। ना ना, बाबा के उम्र के बाबा पोती बा- के ना भऽ बाबा के गेलै, उम्र के लड़का से हम बेटी के बियाह कर दी? बाबा उम्र बाबा के उम्र के या ओकर पित्ती के बियाह उम्र नहि के? हेतै, कुमारे एनाहिते रहतै। नहि एना जे एहने बोलै ने छथिन वैसे से। नहि करब। नहि कहथुन जे नहि नहि करब। हम तऽ नहि करब। बाबा के लेल लगबै छै, हम ककरो बेटा के से कहब। हिनकर तऽ चालि छनि जे खाली अवका लगबै तऽ कतऽ रहि गेलै छोरी? बड़ा टाइम लगाबैत रहै। आबि गेलही? हाँ। हम तऽ कहलियै तू नहि एबही। अच्छा। हाँ। हम आर नहीं एबै? नहि, से तऽ है, वादा के तू पक्का छी, जे तोरा कहै छै तू सब कुछ पूरा कऽ दै छी। प्यार केने छी तोरा से, कोनो बात नहीं केने छी। सही में। तारे अगर छी आशिकी होय तऽ तोरा नहीं, प्रेमिका होय तऽ तोरा नहीं, की जे दिल से चाहे। तू कोनो बुरा नहीं छी, तू बहुत अच्छा छी। से तऽ हमहूँ तोरा चाहबे करै छी। की तऽ चल ना साइडमे, और कतऽ? सुन ना। की? तोरा बहुत साइड में जाइके शौक होइ छै हरदम। ओ सब पहिले छोड़, ओ सब तऽ हेबे करतै। कहै छै पहिले शादी तब सोहाग रात। अरे शादी करबे करबे कला चिंता करै छै, शादी शादी खाली करते रहै छै। हाँ, जब समय एतै तऽ कऽ लेबै। समय नहि, आइ तू हमरा से शादी करबिही आ तकर बाद चल सोहाग रात मनबै छै। ई कथी तू लऽ के चलि एलियै? सिन्दूर तू कथी लए लऽ के चलि एलियै? सिन्दूर कथी लए लऽ के चलि एलियै? शादी करै लए। तू देखी, तोरा घर बादमे हो जेबी, कोइ बात नहि छै, लेकिन आइ तू हमर मांग भरि दे, कमसँ कम हम समझबै तऽ जे हम तोहर धर्म पत्नी बनि गेलियौ। पागल छी, तोहर दिमाग उमाग खराब हो गेल हन की? हमर दिमाग खराब हो गेल? की बाजि रहल छी तू? सही हम बाजि रहल छी। की? तू सिन्दूर लऽ के चलि एलियै, कहै छी मांग भरि देले, ई कोन बात भेलै? देखी, ओहुना तऽ दुनू आदमी शादी करबे करिते रहै, एहिमे गोस्साइ वला की बात छै? सुन ने, लेकिन हम अभी नहि जेबौ तोरा घरे। हम चाहै छी कि तू हमर मांग भरि देबही ने तऽ काल्हिके दिन अगर हमर माय ककरो आओरसँ रिश्ता तय करतै तऽ हम ओकरा ठुकरा देबै। हम तकर बाद लास्टमे एहि चीजके खोलि देबै जे हम दुनू शादी केने छी, हमर पति कोइ आओर छै, हम दोसरके संगे नहि जा सकै छी। हम तोरा से शादी नहि कऽ सकै छियौ। की बाजि रहल छी? एक बेर आओर बाज तऽ। सही कहि रहल छी, हम तोरा से शादी नहि कऽ सकै छी। हमरा से शादी नहि कर सकै छी? ना। किया? बस ऐसे ही। तू एते दिन से हमरा सपना देखबै छली, सब झूठ छलै? सब झूठ छलै। हम सिर्फ तोरा यूज करै छलियौ आ तोरा जैसन जैसन तू की तोरा जैसन हजारों लड़की के साथ हम ऐसे यूज केलिए, शादी के झांसा दऽ के सबके साथ गलत काम के लिए छोड़लिए। कभी ना तोरा बाजते करते बाजते करते जीने थरथराइ छौ, एको रत्ती जीने थरथराइ फेर छौ। कहि देलहुँ, हमरा पर तू हाथ नहि उठा जे कहि देलियौ हम, नहीं तऽ हमरा से बुरा कोई नहीं होतो। कते के जिंदगी तबाह करबी तू, कते के कते जिंदगी के तबाह तोरे करबी जैसन तू? जैसन भोली भाली लड़की के फंसा के नहीं लोग करे है की बुझी, तोरे जैसन मूर्ख लड़की के। कम से कम लड़की से नहीं डरे छी तऽ कम से कम भगवान से डर, भगवान से डर। नारी के बात अभिश्राप भऽ जाइ छै, समझ गेली? कमी ना तेने दू चारि लाइन बात की कऽ लेलियौ, प्यार मोहब्बत के नाम की दऽ देलियौ, तू तऽ हमरा पीछे पड़ि गेली एकदम पागल के तरह। तू की बुझै छी तोरा हम अपना घर के बहू बना देबू? तू तऽ हमर जूता पॉलिश करे के भी लायक नहीं छै। कमी ना तोरा सब जूता लायक, जूता पछे लायक सब सब के सब। हमरा की करबी? कमी ना तोरा तोर चढ़ चढ़ दोगला तोरा टुनकी वाला तेने रे। कितना के तू जिंदगी बर्बाद कैली और कितना के तू करबी पर ठिकाना नहीं छु कमी ना। और हाँ, आइ के बाद तू कहियो हमर नामो नहीं लिया, नहीं हमरा बारे में तोरे कभी सन सोची। सन तोरे सन सन दोगला कमीना जे पैदा लेलकै ने तऽ आइ प्यार पर से लोग के भरोसा उठल जा रहल छै और प्यार के खिलौना बना लेलकै हन कमीना। प्यार शब्द की होइ छै जानै छी तू दोगला? प्यार ओकरा से कयल जाइ है जेकर शकल सूरत रहे, लेकिन तोहर शकल सूरत बदसूरत हो, बदसूरत की बुझली? सबके लोग के हैसियत देख के प्यार कयल जा है, घर परिवार देख के प्यार कयल जा है, अरे घरे से नहीं लोग कमीना, प्यार कर ले है। जे तोरा सनक लालच हेतौ ना, जे दौलत के भूखल हेतै ना, सूरत के भूखल हेतै ना, वही तोहर वाला शब्द बोलते। दुनिया में प्यार होइ छै ने तऽ प्यार में शकल सूरत नहीं देखल जाइ छै, प्यार दिल से होइ छै, सूरत से नहीं होइ छै, केकरो दौलत से नहीं होइ छै, केकरो शोहरत से नहीं होइ छै कमीना। शायद तोरा मालूमे नहीं हो कि प्यार के पहला अक्षर ही अधूरा है, ताहि दुआरे तक ककरो प्यार पूरा नहीं भेलै हन, तऽ फिर तोहर प्यार कहिया पूरा होतै? की बुझली? आइ के बाद कहियो हमर नाम नहीं लिहा, ने कहियो हमरा बारे में सोचिहा, ठीक हो? तोहर नाम की, तोहर नाम से एते नफरत भऽ गेलै जे थूकै छी तोरा नाम पर। और प्यार और मोहब्बत कमीना तोरा से अच्छा छै कि जे अगर सड़क छाप इंसान के हाथ थामि लेबै ने ओ नीक छै, लेकिन बढ़िया। तोहर कभी ख्वाब भी नहीं। बेस्ट ऑफ लक, अपन जिंदगी जी ले। कमीना। हमर माय कहै छलै, भौजाइ कहैत रहै छलै, समझाबैत रहै छलै, केकरो बात नहि मानै छलियै, लेकिन आइ समझमे हमरा आबि गेलै कभी भी अपन परिवार हित के ही बारे में सोचैत रहै छै, लेकिन प्यार मोहब्बत के झांसा में आबि के इंसान अपना के भूलि जाइ छै और गैर के अपना मानैत रहै छै, जे कि कभी भी हमरा भविष्य के बारे में और हमरा बारे में सोचि नहि सकै छै। तकरा लेल हम मरै छलियै, जे हमरा भविष्य लेल सोचै छलै तकरा हम पराया समझैत रहै छलियै। चल ना रे भाई, जल्दी एहने चल। कहूँ भेलै हन, नीको बात कहै छी तऽ लोकके लोक अथिये अरे करै बा छै। की भेल? ई कथी डाइन जकाँ जे भन भनाइत जाइ छियै? भन भनाइत नहि जाइ छी, गोर लागै छी। हाँ, खूब खुश झलकी। रहू। हाँ, कथी भन भनेबै से कहू तऽ? आइ काल्हि लोकके नीको कहै छै, ककरो कोइ लड़का नहि देखा दै छै, आ हम ओकरा लड़का देखा देलियै हन तऽ उल्टे हमरासँ लड़लै हन, बुझलखिन? ककरा? ओ ललिया नहि छनि। हाँ हाँ। तकरा बेटी देखै छथिन सियान भऽ गेल छै। हँ से तऽ सियान भऽ गेल छै। तऽ समाजमे जे बेटी लोकके सियान हेतै, लोकके लोक कहै नहि छै फल्लाँ गाँवमे फल्लाँ लड़का छै, बियाह कऽ लिअ। से की भेल? की हेतै, ओ जे कहलियै हन, देखथुन काका, लड़काके उमर कनि 35 साल भऽ गेल छै, पढ़ल लिखल छै, सब किछु गुणसँ भरल छै, बुझलखिन, घर दुआर सब किछु छै। आ एकर बेटी जे कहै छै जे 19-20 सालके अछि, तऽ ओकर उमर नहि भेलै? हँ, आ से जे कहलियै हन जे ओहि लड़कासँ बियाह कऽ लौ, ताहि खातिर हमरा साथे लड़लै हन। अपना बेटीसँ करा दियौ, हमर बेटी एहन अछि, अखन बच्चा अछि, हम बेटीके गर्दन काटि लिअ, फल्लाँ चिन्ना, से सब हमरा कहै है। सहिए ने कहै छै, लड़कीके कम उमर छै आ लड़काके जादे उमर छै, जोड़ी नहि ने मिललै। देखियौ कनिया, आब देखियौ छुरछुरीके ई सबटा बात बुझल छै दिन दुनियाके। आब ओ जमाना नहि रहि गेलैए। लड़का 35 साल आ लड़की 19 साल, हैं केना लड़का अथी? आब ओ जमाना नहि रहलैए जे अहाँ जे चाहबै जे 20 सालके लड़कीके 35-36 साल लड़कासँ बियाह करा देबै, ताहि लऽ कऽ अहाँके ओ बेज्जत करत। एहि सबमे पड़बे नहि करू, जमाना बड़ एडवांस भए गेलै। देखथुन, हम पढ़लियै हन नहि, लेकिन जे हमरा गाँवमे जे छै ने, हँ। ओ चाची फोन केने छलखिन आ कहलखिन जे बौआ कोनो लड़की हैत तऽ इहो कहने रहथिन जे कनिया देखबै अहाँ गाँवमे हैत तऽ। हँ, लोक कोशिश करै छै। तऽ हम ताहि दुआरे कहलियै हन, बुझलखिन, लड़काके अवगुण जे नहि कोनो छै, तऽ ओ लड़का तऽ कुमारे नहि रहतै, से इहो कोनो जे 5 लाख दहेज तऽ नहि देथिन, से पहिले कहत। हम कहलियै जे दुनूके निर्वाह अरे भऽ तऽ जेतै। हुनका नहि इच्छा छै तऽ ओ अपना जते उमरके बेटी छनि ओहि उमरके लड़का खोजि लेथिन। तऽ ई बात तऽ सही कहै छथिन, हम कोनो जबरदस्ती जाइ छियै कराबै लए, से पहिले एहि कहू। सबमे नहि पड़ू। ओहुना जे छै ने, जकर नाम अहाँ कहै छियै ने, हँ, भरि गाममे लोग ओकरासँ हटले रहै छै, बुझलखिन ना? तेँ ने बदनाम भऽ गेलै। हँ, ताहि लऽ कऽ एहि सबमे पड़बे नहि करू। ई बात ठीके कहै छथिन आ ओहो छुरछुरियो बौआ ठीके कहै छथिन, बुझलखिन। हँ। लेकिन ओ फोन केलखिन ने, हम ताहि दुआरे कहलियै आब नहि हम एहि सबमे पड़ब। एहि सबमे बढ़िआँ नहि बात पड़ू। कहलथि हँ, हँ, समझा देलथि जाउ हमरा, अपन काज करू। बुझलखिन? अरे ओकर बेटी छै, बियाह भेलै तैयो आ नहि भेलै तैयो, भऽ गेलै। ई तऽ हँ, छेबे करे, जाउ बियाह जाउ। करतै ओ अपना बेटा के, चल रे बेटीके नहि छुरछुरी। करतै। कहाँ गेलै दाइ? अभी तक नहि एलै। ओहि लए हम बोलैत रहै छियै तऽ हमरो को बोलैत रहै। घूमे तऽ छुट्टी मिलतै बौआके तब अइतै। आ गेलियै? कहाँ गेल छलियै? ओहे सहेली आर लग गेल रहियै। खयबै नहि खाय ला चिंता नहि है करत अहाँके, ई घर पर रहै छी। नहि भूख लागै छै भौजी। माय कतऽ यऽ भौजी? माय नहि है घर। कतऽ गेलै? उधरे गेल। की भेल? माय नहि छै। नहि छै? माय गेलै कुछ सामान उमान लाबै लए। की भेल मायके आइ किया खोजै छियै? नहि किछु भेलै भौजी। सुनू ने। कहू। कहली की भौजी, आइ बड़ा हँसै छी, की बात? माय एतै ने, हँ, कहबै मायके ठीक से रहै लए, आओर जाइ छी हम। एना किया बजै छै ठीक से रहै लए? माय सब दिन ठीके रहै है, हम छियै ने। हँ, तऽ देखभाल करबै मायके, अहाँ ठीक से रहब भौजी। आ सुनू की ने, भेल? किछु नहि भेलै। तऽ? हम बाड़ीसँ जाइ छी, बाड़ीमे बैठै लए, ठीक छै? ठीक छै, जाउ। आइ किया एना एना बोलै छलै? आ बुढ़ियो नहि जे हम कहबै बुढ़ियाके आबे तऽ हम पुछबै, बुढ़ियाके कहबै देखै लए जाइ लए नहि तऽ पुछब। शनिचरी से कनिया। हँ, नहि छै घरे, अभी आयल छै। आयल छलियै? हँ, कहलकै बड़ी दिसन जाइ छै, कहलकै कि मायके ठीक से कहबै रहै लए, की जाने कथी लाए। ठीक से कहबै? हँ। बाड़ीमे गेलैए? हँ। तऽ बाड़ीमे गेलै तऽ मायके की कहलकै ठीक से रहल? माय ठीक से नहि रहै छै ओकरे। आइ तऽ हँसि हँसि के हमरा से बतियेबो कलकै, आन दिन तऽ बतियेबो नहि करै छलै हमरा से। देखै छलै केना कहै छलै हमरा साथे। अपना मनके राजा छै, कखनो गोसा जाइ छै, तमसा जाइ छै, कखनो नीक से देखै छी। बाड़िएमे कहलक हँ? हँ, देखियौ ने तऽ हल्ला करम। ठीक ठीक छै।